बिन साजन के आंगन अच्छा नहीं लगता, बिन साजन के घरबा अच्छा नहीं लगता। एक सजनी के सजना चाहिए, बिन साजन के घरबा अच्छा नहीं लगता। ए, नहि छै रे, पहिले ई झाड़ू लगबै छी कि नाचै छी? इएह कारण ना तोहर बेटा पुतोह चलि गेलो तोरा छोड़ि कऽ, समझली? आ हमरा ए। बार बार एतऽ बजा लै छी। हमर बेटा पुतोह चलि गेलै, ओकरा गाँव घरमे नहि नीक लगलै, ओकरा दिल्लीमे नीक लगै छै, तऽ हम दिल्लीमे छै तऽ तू कथी बेटी छै कि की छै? बेटी छियै कि की छियै, ओकरा गाँव घरमे नीक के चलते नहि, तोरा कारण जे उ बेटा पुतोह के थू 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 करबाबै रही ताहिसँ चलि गेलौ। तोरा अथी चालि छिच्छा देख कऽ आ हमरा बार बार बजा लै छी या नाच कुछो पाली नहि देखै लए। जल्दी करे खा। कतऽ गेली रे आंगन बुलली दीपनी? आंगन आंगन बुलेला, खाना आर कखन बनतै? हमरा बजै ने रे काकी, तैं से गेलियै काकी ओकरे से बनबै भेंट छै। करऽ। असगर रहै छी तऽ हम अपनो बना लै छी, आ बेटी एलै तऽ कहलियै की जे अपन बनैतै। अच्छा नहि तऽ हमरा तू खाना बनबेबी आ घर के काज करबेबी आ तू डांस करबी? के डांस नहि के देखै छी, अंगना छलै बाइस से अंगना मर्जी बाहर। कर, आ- आ- कहलियै की जे हाँ, आलू काटि कऽ राखि देलियै हन आ कोबी, जल्दी तरकारी बना ले, आटा सानि करै देलियै। छियै, लेकिन तू झाड़ू लगबै छी तऽ ठीक से लगा तरीका। ए, झुलवा झुलनिया भाल दे दीहा, दिल ने कोनो सौतीन के दीहा, दिल ने कोनो सौतीन के दीहा। नाक के नथुनिया भाल दे दीहा, दिल ने कोनो सौतीन। हमरा नहि बनबै लए देबी तरकारी? हैं, ई कथी डरामा करै छी? छत पहना कर के कथी डरामा करै छी? चारिटा देखै छौ तऽ लोग बात बात करै नहि छी। बुझि रहल छी, एगो बाप जे छौ पतचोंगा, से तऽ आइ तक जे छै से बुझी ने नीक बोली हमरा कहैया ने, एगो जे छै से गहना जेवर ला कऽ दैया। पता नहि कोन मौगी के मुँह मारै छै, कोन मौगी लऽ कऽ रहै छै से नहि जाय। तऽ हमर दिल जरे तऽ अपना दिल के दिल जरै छै, तू कथी लए आगि निकालै आगि छी। उजलै छी? ई जे शौक श्रृंगार करै छी केकरा लए? बुढ़बे पर ने। आ ई खातिर नहि गेलौ यऽ, बुझली? तू चाहली जे हम अपन बेटा पुतोह के भगा दियै एहिठिना तऽ खुलि कऽ साँस लेबै, खुलि कऽ नाचबै आ डांस अगर करबै। छौरी एना बात बोलै छै, अगर खाना आर बनबै के छौ, रहै के छौ तऽ रह चैन से, आ नहि जाय के छौ तऽ जो अपना ससुराल। हाँ तऽ हम चलि जेबो, एतऽ तोहर मुँह नहि देखै लेबो हम। ई दुबारा मुँह देखै लए आबै छियै, माय भए कऽ कहै छियै कि माय छै, चल बजलकै यऽ, बूढ़ पुरान भऽ गेलै यऽ, काम काज नहि छै, एकर तऽ अलगे नौटंकी छै। पूरा गाम मे सेटा कहैत रहै छौ, तोहर माय के चल छिचा खराब छौ, बेटा पुतोह चलि गेलौ, भागि गेलौ तोहर भाय अरे बुझाय। चुपचाप जो, जब एक रति बात नहि बनबै छै। कथी बात बनबै ए, छै? एक तल छै से मर्दाना अगर की तू करे। एको बेर नाच आ पार्टी करली ने तऽ हम अखनी लेबो मोटा उठा कऽ चलि जाइत रहबो। ये हम तोहर माय फेर छियौ। मरियो जेबही तऽ हम नहि कतऽ देखबो। तू जाबही? जो खाना बना। खाना खाना बना। बना। ससुर आरे तो बिदागरी करला तब नहि अइबही। बिदागरी ने ओहिने चलि जेबो। जो, एक तऽ मर्दाबा जे छै जाइए तऽ घरसँ दू दू दिन फरार रहैए। ओतेक हम कहै छै जे रे मर्दाबा कतहु रह, लेकिन रातिके 2 बजे 3 बजे जहाँ हेतै तखन भोरमे आबै छै। हमरा तऽ किछु नहि फुराइत रहैए। ओतेक हम समझा कऽ छी, दिन भर जहाँ कही रही हो हमार पिया, दिन भर जहाँ कही रही हो हमार पिया, राते घरे चली आई हो हमार पिया, राते घरे चली आई हा हमार पिया, दिन भर जहाँ कही रही। ए गे, ए बने ले ले का बना के खो ग, हम जाइ छियो अब एहिठिन से। आब हम नहि रहबो, हम जाइ छियो क, बुझली? तऽ मुँह नहि देखै लेबो, मरि जेबही तऽ। आ बुढ़वा के कहि दिअ। बाप रे, केना नौटंकी ना तू समझल है तोरा हम तोरा कहलियो ने जे ई तमाशा नहि करे ला, भरि गाम के बोलैत रहे छै जे आ माय के फैल वाला नाच करे ला। आँय, पुतोहु के तऽ नीके नहि लगलै हमर खैनाइ पीनाइ रहनाइ चलनाइ, आ तोरो जे छै से नहि नीक लगै छौ। नीक की लागतै? तू तऽ जानि बुझि कऽ भैया भौजा भाभी के भगेलियै, बुझली? आ ई हमरा नौटंकी देखबै लए हमरा बजा लै छी। अगे गाम घर तक, हमर ससुरारि तक ई बात जे पहुँचत, तोहर माय डांसर छौ, नौटंकी छौ, ऑर्केस्ट्रा में नाचे हेतौ तोहर माय, तऽ हमर कते के मुँह ये भाई मार कटरी पुतोहु की करतै हमर? ओकरा तऽ हमर खैनाइ देखऽ, हमर चलनाइ देखऽ देह जरैत रहै छलै। दे बजिया। ओकरा नहि जरै छै, तोरा जरै रहो, ताकि कहिया एतऽ से भागि जाय जे हम खुलि कऽ नाची ऑर्केस्ट्रा। एहिसँ बढ़िआँ ने सुन ने, ए दुई गो डीजे लेबे लगा ले छी ने, ऑर्केस्ट्रा खोलि ले, छौड़ा मुनसा के बजा लिअ आ तऽ नाच कर। एना जे तू बजै छियै, कहै छै माय तऽ माय, बेटी जे छै माइयो सँ जब्बर। तू जबर वाला बात किया बजै जबर छै? हम बजै छियै कि जबर तू करै छी? हैं, ई उमर जे भऽ गेलौ यऽ, आइ काल्हि के जमन की छौड़ी मौगी एना नहि करै छै, तेना तू करै छी। दाइ, बूढ़ सुन, भऽ कऽ तोरा हाथ जोड़ कऽ कहै छियौ, तोरा बियाह कऽ देलियो जहिया मन होतौ तऽ अइहे, नहि तऽ जो। नहि आबो, हम चैन हम से अपन जाइ अकेला छियौ। रहै छलहुँ। बुझलिही? जेना मन तेना बनबै छी, खाइ छी, एकदम अकुल्ला राख रहै छी। ई छौड़िया तऽ देखो तऽ आँय कते महग जे छै, हम फुलचनमा दोकान से आनलहुँ हन आ तकर बाद ई आलू प्याज के सबके छीट देलकै। छौड़ी के की बिगड़तै आँय? एकरा तऽ ससुरारि मे छै अपन दुनिया ओतऽ। केना मतलब अथी जे एक रत्ती नहि समझ रहल छै आँय? ई सब केना भेलौ, केना भेलौ, ई केना छिटेलै? केना छिटेलै? अहाँ रहू ने अंगने अंगने जे छै से सब जगह दीप नेसने। हम दीप लेसने रहै छियै? ले। हम बिना काजक लोक नहि तोरा छियै। के दुनू टा हेलो। तोरा के नौटंकी कर आ तू नाच कर आ गाना बजा आ तू मरि जेबही ने तऽ नहि अयबो तोरा मरलो मुँह देखै लए। हे, सुन, सुन, सुन। कथी सुन? नहि ककरो आइ हम बात सुनै छियै, बुझलहो? बात की भेलो बुझेबी तऽ नहि? मोटा तोटा छोटा जे नेने जाइ छै। अरे हमरा छोड़ो ने। बुझेबही। हमर मोटा के छोड़ो ने, हमर मोटा के नहि छुअ, रह दुनू टा। अबे हमहूँ बाप छियौ तऽ कहबी ने, तोरा की भेलो? मार नहि। की पिटलको की की केलको? देखियौ, हमरा तऽ सब दिने जानै छियै। कथी हम जानै एते गो छियै? भी काम करै छियै हम तऽ जब कथी तक हम जानबै? नाचे गाँव नहि छियै तब तक हमरा जे छै से कामे नहि होइए। ई तऽ बेटी छलै, इहो तऽ केनियो से बुझै छलै आ ई छौड़िया ससुरारि से चिन्ही गेलै हन आ ताहि दिन से सएह के चिन्हलकै, हमरा बिसरि गेलै। सएह के चिन्है छ, तोरा बिसरि गेलियौ, तोरा बिसरलियौ ने। अच्छा तू बता। बिसरा तू दै बता, तू किया भागल जाइ छलै हमरा? किया भागल जाइ छियै? हाँ। ए, उ एकटा हम ओन्ने गेलियै, काकी बजेने रह गेलियै तऽ कहै छै तोहर माय बूढ़ भए गेलौ, नौटंकी करै छौ आ छत पर आबि कऽ डांस करै छै। बाप रे बाप। गुंडा एकदम ना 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 अरे आबो तऽ बर्दाश्त कर गई, सौंसे पसरि गेलो तोहर बात जे ई अवस्था मे नाचै छै। अगे तोरा पैर मे कोनो कीड़ा कटने छौ आ डाँर मे जे तोरा भैया, बर्दाश्त नहि होइ छौ? भैया, भौजी हैं? भागि गेलै एकरे एगो कारण। काज कर ने, हमहूँ घर छोड़ि के चलि जाइ छी आ तूहूँ कोनो ऑर्केस्ट्रा मे चलि जो, नहि तऽ थिएटर मे चलि जो। हाँ। आ अथी करिहे, एहि प्रतिष्ठित घर के लोक हमर एहन प्रतिष्ठा या तहन तू हरदम नाच करैत रहै छी, सौंसे खिस्सा होइत रहै छै। हम कान मे उंगरी लए लए के जे छै से बंद दुनिया कए में के खिस्सा चलैत कहै छै कि शीशी भरी गुलाब के मैं अरे भाई। पत्थर पर फोड़ दूं और जब तक मैं डांस नहीं करूंगी तब तक जे छो हम दुनिया छोड़ दूंगी। ले, हम डांस नहीं दुनिया करेंगे छोड़ तो देते, हट, जिंदगी- हट, अरे हम पितायल छियै, तू हमरा शीशी भरी गुलाब के अनाउंसर तू बनल छै हमरा लग। देख, ई सब करमे सर तो हम झाड़ू से जे झड़ुआ देबो। हम हमरा नाक में दम भए गेल हन। ई यौ। कोन मटुआ नटंकी के ले आनलहुँ है? बुढ़बा चुपा ना, ई दुनिया छोड़ देते, हम ई घर छोड़ दै छियै, तू ई घर छोड़ के। हमरा बुझाइ, लेकिन अखन कनि अस्थिर रह ने गई। हम अस्थिर पहिने रहब। अगर फैसला कर दे हम की बहुत करबै। तमाशा देख लेलियै। कोनो बेटी तेटी के आबऽ देबही एहिठाम कि नहि, बुझली आब ने? एकरा सबके मर्जी अहाँके। हम तऽ जैसे सुतबो करै छियै देखो। तऽ हमर देह ओहिना कहै छै, सुतती हूँ पलंग पर लगाती हूँ तकिया भेट, भेट। आ नींद भी हमर जे छै से डांसे उड़ैत रहै छै रतिया। गै में। बाप रे बाप, तऽ महान कीड़ा छै। एकरा शेरो शायरी के छौ ने तऽ कोन में जा के कर, बुझलिही? आ एना बाहर यौ। छोड़े तऽ अंगना आए हम नहि कर। हीरोइन किया ने बना देलक? न तऽ ऑर्केस्ट्रा में ला जा, तू नचैया, नहीं, तू सटा छोड़िया। बुक करिया, ई नाच अरे हम- हमरा जा ना। आ तू तू रुक ने। हां, हम हम आ जा दियौ, जो। हम जाइ। हे सुन, आई बेटी गेलौ हँ, काल्हि जे घिसियौनी हेतौ, अखन ने डांस पुराइ छौ जे कनि डाँढ़ मे दम छौ। ई बेटी सब छोड़ि देतौ, नहि एतौ। छोड़ि देतौ। सब से लोग मेलजुल कए के रहै छै। हमरा नहि कोनो मतलब। हमरा नहि कोनो।